आइ हम बकरी बेच लेबै आ नीकसँ जे छै से आइ जेवर सब लेबै, गल्लो वाला लेबै, कान वाला लेबै। ये बकरी लै जेबै ये। कोई नहि जे छै से अथी भऽ रहल छै। ये बकरी लै जेबै ये। एना नहि बिकतै, एना नहि बिकतै। हाँ चल, एना रहतै ने तऽ सब जे छै देखतै बकरीके। बकरी लै जेबै ये। हमर पाठी लै जेबै, बकरी के बच्चा पाठी। ये बकरी के बच्चा बकरा लै जेबै ये। हमर बकरी के बच्चा पाठी, करिया पाठी। कोबला हतो ककरो तऽ लए दिअ। करिया एक करिया पाठी कोई नहि लेम। हमर जे छै से उजरा पाठी छै, जे खाम से उज्जर भऽ जायब। तऽ तोरा ओ नहि बेचऽ पड़ै छै कि बेचत बेचत एलियै हमरा लग? है तऽ ई रास्ता तोहर खरीदल छै की? हैं, ई खरीदल छै तोहर रास्ता? सिर पंचमी लग छै रास्ता नहीं जाल गला जाय रास्ता तू आबि रहल छ। तोरा ओना पेड़ा नहीं भेटलो जाय देखैया। हम रोज आइ दक जाय छै बेच क। हम रोज एतना बकरी चरबै छै आ आबै छै तऽ सब टाइम बकरी पशु के बेचै छी। जा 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 जो जो त जे छै के जे छै से एकोटा कहै छै तोहर बिकबे नहि करतौ। तोहर नहि बिकतौ गे, हमर करिया छै। अपना के भिनसरे भिनसरे या शैम्पू लगेलियै हन, एहन नीक लहेलियै हन। देखो ये पप्पी दैत जाइ छै आ बिक जाइ छै। तोरा से देखि हमर करिया पाठी एहने नहि छै से कोई के लता धुर धुर। करिया पाठी लता लोग तरसैत रहै छै। कोबला बकरी लै जेबै ये। बकरी का बच्चा करिया पाठी। हल्ला कर रहे जो ना, हल्ला कर तोरा, हल्ला जा कर तोरा तो पहिने छलिया। पहिने छलखिन कहां दिन। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, आबै जा। करिया बकरी के करिया पाठी। है जा बकरी पाठी रहै छै। बकरी जा गेलो कि नहि गेलो? बेचबी बकरी ले जेबै ये। है तोरा आगो भागै छी जो। भागला कि नहि तू? नहीं बेचतै ने हमरा बेच देतै। जा, लेकिन आब हम जा रहल छी। आब जेबो हमरा रास्ता में तो देख लियो बेजा बात। आब जे तोय देखै अभी त तोरा बहुत बेजा बात। हम देख रोज जाइ छलिए। तोरा से देला से हम बड़ कमजोर छी। आ तोरा से हम कमजोर छै? करका बकरी लका तू ज्यादा छै होशियारी बन। खिलखिला मर सरहा तोरे छै से ई जे छै घर की कल्याण छै करो लोगा बच्चा छै गे। ई त बिकिया जेतै कटिया जेतै। हां बिकिया एला कल अया बकरी बच्चा लेबै ये। बकरी बच्चा बकरी बच्चा नहीं कहिया त कहिया घोड़ा के बच्चा लेबै ये। मुंह के हल लगैया लोग, मुंह के हल लगैया। बक जो आब हमरा जे छै से तरफ नहीं आइह। तू हमरा आगू में नहीं आबि सकै। बकरी लेबै ये लेतो तो कोई न। पाठी के त पेट झड़ल रे ओकरा बकरी। तोरे पाठी के पेट झड़ल छ। अगे मैया। हां बौआ बकरी बेचै छी? सिर पंचमी लग छै गेलै ने बौआ। हां हमरा दुईटा बच्चा छलै, एकटा मरि गेलै, ठंडा लगलै, जाड़ भेलै ने मरि गेलै। आ एकेटा छै, बड़ी तड़गर छै। आइयो आइयो एने सुनू ने, लड़ै छै लड़ै छै। अहाँ के पेट झड़ल वाला छै। कारी बकरी के अहाँ की देखै छी? एने देखू एने। कारी बड़ी दुलारी अछि। कहै छै करिया नीक है छै। ये आकरा छै खड़िए के कान जगह कान छै। नहीं है एने देखियो अहाँ के देखैया। एक बरना छै हमर। बात करैया अहाँ से, अहाँ से बात कर रहल ये। देखियो सीताराम को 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 बाप के हुड़िया बजै छै। बकरी बच्चा को बजै छै, बाज रहल ये। देखियो सीताराम को। अब फेर बोलियो, फेर बोलियो। देखियो जे जे कहै छै त अहाँ के बेचै है मलकाय। देखियो कहलक ने बजै छै। हे उ बजलै, उ बजलै कहै छै। हां तू जे छै से एतऽ आबि कऽ ज्यादा अथी अखनी बाजल कि कते हमर चमकै छै मुँह कान। देखे तोरे लए जाइ छै। देखो अरे वाह देखली तोरे लए चलि गेलौ। अच्छा ठीक छै। नहि रखल हम खटर खटर करे लागि। बाप रे तोरे मां। हां देखियो, हां देखियो बतियाइ अहाँ से, अहाँ से बात करैया ने। देखियो जे जे कहलियै सब बात बतियाइ। हमर देखी बघुआ छै एकरा पर। देखी बघुआ गाल पड़ै छै एकरा गे। हां कर रहल ये बात न करैया। ई गाल पड़ै एकरा लेलियै त ले गे ले गाल पड़ै छौ। देखियो नमहर काल आबै छै। राखू त नीचा मे। हां देखियो देखियो हमर बकरी कते नीक छै। देखियो छै ने। बाप रे बड़ी बुलेट गाड़ी है ये। जहने अहाँ बुलेट छै तहने बाठियो छागरो बुलेट। अया देखी देखी ओइसन नमहर लावलिया। देखी उठबी कते वजन छै। देखी उठबी ने पकड़ना रे। अरे हां देखी छा वजन छै ने कते नीक लगै छै। 4 किलो त मैया गे। 10 किलो 15 किलो हेतै। 10-15 किलो बाप रे। ई दुनू हमरे छियै। 10 किलो त सुन ना कहै पेट झड़ल रहे गोटी आनि कऽ देना ओकर नहि नीक छै यौ। देखियौ यहाँ से बात कर देलियै, यहाँ लिअ। ओ पेट झड़ल वाला रहै छै। आ पेट झरलाहा खाइ छै तऽ अपनो पेट झरनाइ शुरू भऽ जाइ छै। देखियौ, ठीके यहाँ से- कहै छी। यहाँ से तखन से या बात या करैया। मैं मैं कहै छै यो देखै यो छी। यो। नीचा में राखू ना। एकर जे छै से कते पाइ देबै से तऽ कहू। नीचा में राखबै तऽ ना। है, एकर नहि लेब, ई ओनाही बुढ़िया जे छै से करैत रहै एकर छै। मुंह के रुइया तुइया उड़ि गेलै, बेमारी भेल रहै। दीदी, हमर तोरा जे कहे देखै छै। छियै हैया, एकरा जे छै से पोलिया मारलकै रहै तऽ हैया पोलिया वाला जे छै से माला पेन्हेलकै। एकरा देना छै, एक भागा लगै छै ने, बड़ी कड़गर छै, तलके पकड़ि लै छै। तब आ हमर बनि देखियौ गेल कते छै। बुलेट छै, सबसँ बात करैत रहै छै। देखियौ बात करै छै। बाप रे, ने? ए गे, चारिटा टांग उठबै छौ। आरो देखी तऽ यहाँ ना, देखी। है, एकर बकरी नहि नीक छै। हाँ, अरे तोरा बाप। बड़ नीक छी गे। हाँ, अरे वाह। तोहू नीक छै, तोहर बकरियो नीक छौ गे। ठीके कहै छी हमर गे। छलो गे। लेकिन कते दाम दै छी मैं आगे? अने सुन ना, एक टका कमे में दए देबो। सिर पंचमी आयल छै ने, हमरा हाँ। मुल्क बकरी छै। तऽ दाम कते कहै छी से बोल ना। दाम एकर 2500 राखने छै, 2500। 2500? हाँ। महग नहि भेला? महग केना के भेलै रे? जा ठार के कहलियै, आब की करबै? अरे यौ, देखी, नाच करै आ छलै देखियौ हमर हम कते नीक लेलियै। ई पसन्द यऽ अहाँके? देखियौ। नीचा में राखियौ तऽ। अहाँ पहिले पसन्द करू ने, सबके नीचा में रखबै छियै तऽ पसन्द नहि नहि करै छियै। बेचतै नहि, हमरा बाप रे, बेचऽ सैटा देखी। अहाँके नहि तऽ पैसा बाते लेतै नहि। करै। तब हमर गुड छै सब। गे, तहूँ आ उ गुड बुढ़िया छी, के कोनो तहूँ जे छै से गुड नीक छी। छै। तब आ जन्ना के अहाँ लऽ जाइयौ हमर बकरी के जे छै से। देखियौ, देखियौ तऽ देखियौ, आराम से जाइत रहियौ। देखियौ, पाछू ठीक छै? पाछुआ ठीक यऽ। देखियौ, एने ठीक छै? आरो देखियौ। राखू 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 राखू। कते दाम यौ? कते दाम कहियो तऽ रखबै। कते अहाँ कहै छियै? हम तऽ कतौ 5 टका मे कहब तऽ 5 टका मे देबै। एकर दाम 2000 रुपया यऽ। दू अरे देखी हजार बाबा, ओहू सब बढ़िया ने, एखन 4टा बच्चा छै हमरा। देखियौ बाप रे, यौ, ई छौड़ी ई जे लगै छै खिखिर 500 जैसा रुपया ओकरा यौ। से कम। लोमड़ी वाला आनि लेलक, देखी, लोमड़ी वाला नहि अंगिया लेब। टोपी वाली, देखी देखी केहन चितकावर कावर छै। देखी, हमरा बड़ी नीक बच्चा सब छै बकरी के। यौ। गे, जेना छे रोग लागि गेल छौ हाँ। तहिना चितकावर चितकावर ओकरा अरे छौ हे गे। नहि लेबा तऽ नहि ले। आ सुनू ने। छे रोग हमरा बकरी आइ के अहाँ लेबै कि हम लगल छै। चलि जाउ यौ या, लऽ कऽ? या। जाइ छी, नहि अहाँ लेबै तऽ। हाँ, नहि नहि, लेबै लेबै, लाउ लाउ। अच्छा तऽ कते? हम दूटा कहलहुँ दू बोलू ने, अहाँ जल्दी लेबै कि हम चलि जाउ? दोसर कस्टमर नहि, होतै। लेबै लेबै लेबै। हाँ, तऽ जल्दी। श्री पंचमी लग चाल छै ने, हाँ, हाँ। ओहिमे काटे लए लेबै। अहाँके ई दए दिअ तऽ एक बार नहि, अहाँके ओकर चितकावर 2000 छै। रुपया तो देबै ई ने? छी चितकावर। हाँ, लाउ ने, लाउ ने, राखू तऽ। चितकावर छै। लेकिन अच्छा, एकटा जा, बात। जा फेर हम आ, अयबै तोरा सुनू से ना। मिलै। आयो, ई कुछ हमरा से बात करै छै, की कहलहो? एह बाप रे, हाँ, हाँ। बहुत बात करै हाँ, छै। सिर पंचमी में अयबा तोरा भेंट करै ला, ठीक छै? जा। बाप रे, बे, धान चित पमारो के नहीं। नाक समारो। एना तऽ लेबै तऽ हमरा बात नहि कऽ हेतै, जाइ देखी छै। रे। ओकरा से बात देखो। करै छै। देखो छै ने, चलू पैसा लो। पैसा लेकिन अहाँके आयल रहियै देखैये लए, बुझलियै? आ सिर पंचमी ई छलै बात ने हाँ। तऽ कहलियै जे जाइ छै गाम घरमे ट्राई करबै तऽ भेट जेतै, तऽ भेट गेलै। लगै छै बकलाला हे। ए सिर पंचमी मे से अयबै तऽ लए जा। है, दिमाग तोहर खराब छ हमर। तू जे छै से अगला कस्टमरो जे छै से दोसर तोहर दिमाग है, खराब छौ, तोहर दिमाग खराब छौ। खराब हमर छौ, हमर हमर दिमाग खराब छौ, तोहर दिमाग खराब छौ। बाप हाँ, ई रे, बुढ़िया ले खाली ले आबि कऽ जे छै से भला बीच में लड़ाई जे छै भगवान, भगवान हाँ। अगर नहि बिकियो ए हे। अबे देखी, घर खराब होइ छै। ई बुढ़िया जे छै से बीच में से जा अपना रास्ता। ई बुढ़िया आबि कऽ रास्ता में हमरा खाली रास्ता खराब कऽ देलक हैं? लिअ तऽ हम जाइ ई छी। बजर खसुआ तना जे छै से बुझलियै? नहि हमर लेलकै। नहि लेबै, हाँ, हम कहै खटर छै श्री खटर पंचमी क्या में अयबै लै ला। सिर पंचमी में अयबहो? हाँ। तखन पैसा दऽ कऽ जा। अने सुन तऽ, हमर पठरू नहि पंचमी लेबी। तक हम नहि रुकब। खर खर पैसा दै छी ना। लगा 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 है, लगा है, सुन, बुढ़िया केना करै छै? श्री पंचमी में आबै ने तऽ अहाँके दए देब। सिर पंचमी में अयबै? एको रत्ती हाँ। अहाँके लाज शरम होइया? ए, हैं? फर्स्ट अरे, गर्दन अरे। पकड़ै छै, मारबै ना। हमरा मारबै? रे, तोरे जे छै से रे, मारबै, मारै हमरा छी की मारबो, मारै छी? मार हैं? मार मार ना। हमरा गर्दन के फर्स्ट मार रे, मार मार। आ लगा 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 लगा। छोड़ा पैसा पैसा अरे, छोड़ा। बुढ़िया। हाँ। हमरा ने बेच लिए ने बेच देली खटर खटर। पैसा अरे, देलक, मार मार छै से। ई बुढ़िया खाली आबि कऽ गेलकै हन। ए, ना लेबै तो हम मारबी। त तू हमरा किया छै से तू हमरा भड़कैले, हमरा अगिलो गैकी के दै के रहे। तू कहली हम लऽ बकरी लेलियै। के नहि लेबो, तोरा लेबो। हमरा लेबी रे बंदर खसुआ या त ई बुढ़िया की सिखलियै? केहन बात कहलको गे? केहन बात गे कहलकै? बकरी बेचै वाली गे, तोरा जे बकरी छै से- बेचै तोरा वाली। जे छै से बात छियै तऽ दोसर दिन से हमरा डिस्टर्ब करबही तऽ तोरा अकाउंट पर के दाबि तोरो देब। अकाउंट पर के दाबि देब दाबि देब। बुढ़िया देखिए। बकरी बेचै वाली नहि बेचलो, नहि बेचल लेलही ने बाप के हुड़िया, हजारी गानि के देलको हाथ में, लेलही ने बाप के हुड़िया ले। हे हे, रुको रुको, यौ जाय कतऽ छियै ओहो बिना चैनलके सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽके लिए अखने सब्सक्राइब करू Mithila Don. Mithila Don channel subscribe करू ताकि कोई भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक कमेंट और शेयर जे छै से करनाइ नहि भूलब। और हाँ, एकटा छोट मोट विनती अहाँ सबसे कऽ रहल छी, अहाँ सब केहन टाइपके वीडियो देखे चाहै छियै से कमेंटमे जरूरे लिखब ताकि बहुत ही जल्दी अहाँ सबके वीडियो बना कऽ दे सकी।